ई एहि महीना साग ताग बना के धेलक तऽ ओहि महीना तरकारी तरकारी महंगा रहै छै तऽ लोक खेलक। आँय, हमर कनिया जे छै बनेथिन नहि एकोटा, जेना बुझाइ छै कते बड़का घरके बेटी आबि गेलै घरमे, जेहन घरके तऽ छै नहि, एकटा तऽ चकलो बेलना नहि बाप देलकै। आ से एकर सबके गाल जे रहैया 3 पसेरी के, हैं एको बेर अबै है सुनै है हमर बात के? हैं कनिया नहीं बजतै, नहीं बजतै एको बेर, गुबदी लादले हेतै गुबदी। की कहै छथि भोरे उठ के जे टाँय टाँय करैत रहै छथि? हाँ, की टाँय टाँय हम करै छियै? टाँय टाँय एते जे काम केलियै से तोर बापा के कह देलकौ? हमरा बाप के गाली पढ़त। बाप के तऽ केकरा कहियै? आँय बाप हमरा के ई बना दै छै ना, खैहा खाली, हम बना बना के धरबो खाली खैहा, एकटा किछु तऽ देने नहीं हो बाप। आ इहो सब नहीं करू हम। ना हिन सोचथु ना, अखन आलू कोबी के तरकारी लोक के पापड़ घिउ अचार तऽ सोहबे नहीं करै छै। आ ई के खेतै? बाप रे बा, जेहन हमर बेटा कमाइया तेहन तऽ मौगी सब खत्म कऽ देत लादने जे है। ए ये दुनिया भर के देहे पर के लदराई तोरा होई छौ, बेच देबी हमर बेटा हिन खरीद के देने छा कि हिनकर बेटा हमरा नहिरा के भेटल है? नहिरा के? गे मैया, गे मैया, नहिरा तऽ तोहर तेहन छौ ना से हमहूँ जानै छियै। एकटा तऽ एतनी गो छोलनी देबे ने केलको आ नहिरा से तोरा दै छौ। हिनका 7 लाख रुपया नगदो गिन के दौ आ चकला बेलना ला पत्थर दै छथ। गे मैं, गे मैं, आंख देखने हो कोई? 7 लाख रुपया दै छै। आ दूरा पर के गाय रहे से खोलवा के लो आयल, गाय किछो नहीं देने छी। ओने गाय दूध तऽ नहीं दै हो, गाय सुखल तुखल गाय छलो दऽ देलको। हां, ओहू में हमरे बाप मतारी के दोष छै। बाप मतारी के दोष छौ, बड़ दोष छौ तोर बाप मतारी तऽ छौ से छैये छौ हमर। आ देख लही कहि दै छियौ, तीमन तीमन आब कम हेतै घर में, या बनेने छियै इएह सब चलतै। हमरा नहीं नीक लगैया माँ जी, सब हम नहीं खाबै। नहीं नीक लगै छै माँ गे? हाँ। हे गे, गमन टुटिया दीदी से भेंट के एलियै। भेंट कऽ के एलियै? हाँ। बाप रे, एकर मन जे हरखित भेलै, अंगने अंगने के दाई बनल रहै छै। आगे गे तू कथिला मुँह चमकबैत रहै छी भौजी गे? चुपचाप रहू, हमर बेटी कहि ना हम मुँह चमकबैत रहै छी। माँ गे, हम हमहूँ माय बाप के एहने बेटी रहियै। एहने बेटी रहियै तऽ हमरो एहने दुलार अलार भेटै, एतऽ तरसै छी दुलार। तऽ हुए रहती तऽ किया बियाह केलियै? माँ गे, ए आई के तरकारी बनी रात में? हाँ रात में बना देबो। कया जरल जका जे करै छै, हे आलू परोड़ सोहेबे न करै छै, आलू गोभी सोहेबे न करै छै, ई झरकल ही गे बोले में कर लसिए नहीं एको रति गे। आगे बुद्धि ना भौजी तोरा गे? ना अहीं के बुद्धि है, हमर सरदार की छी ना। केहन घर के नट्टी छै हमर जेठ की छी, अहाँ अहाँ के बुद्धि है, हमरा बुद्धि है। त हरदम तोरा माउस दे तू उठा उठा के खाइ लागे। हमरा माउस नहीं चाही। ए हमरा खो सुखड़ी, हमरा बेटा के बेटी मतारी बउआ के, हमरा बेटा के भाई के तो टिकी बेच देतौ टिकी। आगे तू ना मागे बड़ा रहे आ ई उसिन उसिन के खाइथिन ना त बेटा के माथ पर के टिक बच जतै, खाथिन ई दुनू बेटी मतारी। हमरा नहीं सोहाई, हम नहीं खाएब। आगे मां रानी छ, फुलसुंगी रानी फूल। ले भौजी तोरा झगड़ा कर निमन लगै? हम झगड़ा नहीं कर छी, घर में पड़ल छलियै सब काज क के, हमरा बोला बोला के मुंह में आंगुर रख रख हमरा झगड़ा करै छै के मिल के। हम नहीं झगड़ा करै छी। बाप रे बा, कते बजै छै, कते बजै छै। आइ कहियो तऽ सब दिन हमरा। हां की झाड़ पात से लगल छै? एनिया झाड़ पात की कहै छी? तोर बाबा चिकन हो केहन भइयो माँ गे? देखी ना तनी बोली छोड़ा के खाली रही भौजी के पछला के दौड़ी गे। जेन मौगी बड़ा मंगमी हर, एक नंबर के भैया मंगमी हर, जेन मौगी नहीं भेटल है बुझलही गे। सिरौनी तर में जे पैसा रखने रहिए के लगे गे? हां पूछू पूछू ना। ओए मंगेने हतौ लिपस्टिक तिपस्टिक लगबै छौ। हम हाथ जाइ नहीं मालूम छौ, कहि दे छौ अखन त तोरा। गे चोरनिया छड़ी माँ गे, ए ये चोरनिया कह हमरा गे। ए लगेले हतौ लिपस्टिक। ए तू चुप जा, चुप। कथी चुप? आइए हम हाट बाजार जाइ छी जे पाइ चोरा के हम किछ खरीद के ले आबै। एनिया देख, एनिया अंगने अंगने घूमत रहिए, ई छौड़ी आके झगड़ा लगबैए त। ए हमरा झूठे के हमरा दाइ के जे तो तू रास्ता में जे बिका जाय छै छुछी खाइ छी, फोफी चॉप मुरी कतऽ पैसा आनि छी गे? माँ देने छलियै हमरा। माँ देने तोरा पैसा? छलियै या पैसा। 3 गो 4 गो बरतुहार चलि गेलै आ ई माँ के तनिको न चिंता छै कि बेटी के बियाह के ना है धीरे दशा देख के भाग जाइ छै। देखियौ त तोर भाई एकटा कुमार छ न तकरा से बियाह क दिए निके के गोग डोली आ मुंह पैसा लेना छी कि बात लेना छी कि नहीं लेना छी? के मां नहीं लेना छी के देखी त बुया के ना कोई घर में से पाई हम चला लेलिए। लेना छी लेना छी पैसा ले लिया बुआ पैसा लेना छी पूछ एकरा त मार दे। लेना छी के मां लेना छी लेना छी ये समझा के पूछियो ई कहै छै हम नहीं ले लिया पैसा। लेना छी त के ल लेलकै घर में से? हम तोरा आगे बाप कहू कि तोरे बता छै हमर भैया मारल ये मैं आगे मैं ये मैं आगे मैं केना करै छै गे बुआ छोड़ दे। पैसा हमर चोरल को दिया नहीं लेलकै कनिया तोरा जेल से तो से बात करबही काली झगड़ा पैसा पैसा के भैया से मार किया भैया। देखियौ हम किछ कहली हम ले ना हमरा पर्स 300 टका निकाल लेन रोई तू देखलही आ निकाल ल देखियौ त ई मौगी आपसे आपसे घर में भीख लगेले घर में भीख। हमरा नहीं ना पता दी हमरा नहीं ना पता दू हम एत नहीं रहब हमरा ई नहीं दिया के त भाग न के त भाग न के चलाओ चल तोरा लैला जाबू चल रात वही तोरा का तू मैं बेटी घर उजार देखी देखी छोड़ देलिए तू। अरे त नीक बात कहै छै त देखी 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 बाप देखी भागले वा मौगी जाए नहीं रात की करिए वा के मां गे पिट्टी चौरा कर देलको गे के बच्चा के तू पैसा उसा ले लिया नहीं ले लिए गे नहीं ले लिया तब कनिया लेस देलकै या गे मौगी के गोक डोलिया मुंह बोले हमरा कनिया हमरा जे बियाह में 5 लीटर तेल देने रहे तेल बोतल लेके जाय छो और सामान सब सबटा चल बढ़िया चल रात तू ए बढ़िया गे रो चल रुकू ना बुढ़िया गे आ जब छौरी अपर चितल खइयो ठुसिया घर में रहिए से बात के जो देखै छियौ के पाँच में तोरा चाय बना के दै छौ आ खाय ला दै छौ अंगना में घुमा से नहीं हो तब ना चल चल ए मौगी के बाप गे ई जे घर जतो तै घर का चोरी के का कंगाल बने के कोई कोई हम नहीं ले लिया आई तू मौगी नहीं ले ली भैया कान का खतरा बची नहीं लेलकै ये मौगी के बात पर के लड़ै छै मार के मारी का आगे मारी का मारी का मारी का माता अरे जीवन नहीं चल जाता गोग वाली तोराम गोग तोराम दै छियौ कि नहीं आई गोग में आग लगा आग लगाउनी है मार मार के से गे ई नटिनिया पुतौ कत से लेना चली हमरो एक डिब्बा मार देलक उ छौरा मौगी के कारण। अगे बा अगे मां के गो पूरा के पीटी चौरा का देलक दया के दया। सुन ना ओकरा जाय दही चप्पल नहीं देबै घर में हम दुन्नू के ओकरा हां ओकरा हम जार लगे जार देखै छै कते दिन मौगी रखै है अपन हमर बेटा के छोड़ हां मार खेलिए सुपत में आय भैया के 500 रुपया हम चले ले आगे भैया तू चोरैले छलिए गे गे त तखनी किया नहीं बचलै एते महाभारत भ गेलै कहती तार मार तकी हमरा ए भगवान भन्ने चलि गेलै आब ना पूरा बिरिया के तरकारी अकेले आग लगाउनी गे चल ना भेलै गेल छोड़ चल गेलै तू मारी छी गे झूठ क्या आगे बुढ़िया तोरे ला झूठ बजली हो गे हमरा हम कहली कारण एते भेलै एकरे कारण एते भेलै बाप रे बाप हम बुझलियै कि मौगी झूठ के आस आग लेसलकै आ ई त छौरी चोरने छलै पैसा बाप रे बाप आगे बुढ़िया के तोरे लागे त चोरी के हमरा ल चललै गे के दोसर घर में जेबही ससुरा में त एहिना करबही के आय हिया बास होइत हौ आ ससुरा में केना बास होतौ गे आय की कहतै ससुरा के लोक सब कि चोरनी आबि गेला आइ दिन से करबै फिर करबै तू फिर चोरेबही तू चोरेबही कुछो चल कान पकड़ उठ बैठ कर उठ बैठ कर कान पकड़ कान पकड़ के हां कई बेर उठ बैठ कर यार चल पकड़ दुनू कान पकड़ अले के तू हमर कान पकड़बे हमर कान अपन कान पकड़ अपन कान पकड़ पकड़ दुनू कान हां चल 10 बार उठ बैठ कर आ गिनती हमरा नहीं आबे आउ गिन गिन आ गिन ना के तू गिनै छियौ चल एक, 5, गुई गोग वाली के चलते हेते होई। आ भैया ना 8, बुझे। 11। आ भ गेलो। भ गेलो। 11 वाली करेली बुढ़िया, एक बेर बेसी करा लेली, तू करी एक बेर। एक बेर बेसी करा तू गेलो। करी 10 बेर करेला, ती एक बेर बेसी कैली त तोरा पे एक बेर नहीं गेला। तऽ हम कथी ला करियै? हमे पैसा चोरेने छियै, हम करियै? मागे। चल चल, काम कर, चल बैठ बैठ बैठ, काम कर, काम कर, चल बैठ बैठ, काम आगे कर, बैठ। केना बनबे यही गेल? आइ दिन से एहन काम नहि करबीही कहियो। न करबो। हाँ, चल बना, बना एकरा, बना। केना बनबी गे? सीख, काम सीख। आब चलि गेलै ने कनिया, आब तोरे करे पड़तौ सब काम, तोही करबही आब। गे भौजी गे। भौजी गे, भौजी गे। अगर केने? झगड़ाओ चले त कह के की आवे चलेगा। हाँ, बुझी बुझी, झगड़ा लगबै जे छलियै हैं? गे बुढ़िया, ओइ भौजी से डेंजर छै तू। हम डेंजर छियै? बाप रे बा, की कहै भौजी होतै? त बनतो न करबे चलिया, तू सब कहै काम तऽ करबी। माइये तेहने भऽ गेल, छोड़िये के पाट लेके उठै छलै तऽ बीच मे चोरनी छलै भेल। तोरा से निमन भौजिया चलौ। तऽ बढ़िया है, चल भौजी करत तो खियो, तऽ हम जाइ छियो, अबै छियो पानी लेने। बगैर मतलब के मार खा लेली ओते। आब नहीं चोरी करबे न त बड़ मार मारी, बुढ़ियो के हाथ ही सकत आ भैयो के।